बन्दहु गुरुपद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। जय सियाराम, नमस्कार, जय श्री कृष्ण। आइ तऽ पुत्रदा एकादशी अइ तऽ नारद जीके तऽ काज छनि कनि घुमलहुँ फिरलहुँ आ बात तऽ सत्य करै छथिन, लेकिन कनि झगड़ो लगबै छथिन। तऽ एक बेर कृष्ण भगवानके जे पटरानी सब रहथिन, अष्टपटरानी, ओहि सबमे कनि झगड़ो जकाँ लगा देलखिन जे अहाँके बड़ मानै छथि भगवान, अहाँके बड़ मानै छथि। तऽ सत्यभामा रहथिन तऽ हुनका तऽ कनि बड़ पैघ घरसँ आयल रहथिन सोना चानी लऽ कऽ, तऽ हुनका तऽ कनि विशेष रहनि। तऽ भगवानके नारद जी प्रेरणा देलखिन जे हमर मदति करू। तऽ भगवान कनि बीमारके नाटक केला जे बीमार रहऽ लगलखिन। कतेक राज वैद्य आयल, भगवान नहि ठीक भेला। तऽ फेर भगवानके प्रेरणासँ नारद जी प्रकट भेला। तऽ कहलखिन, सब प्राणी सब बड्ड दुखी रहथिन, पुछलखिन जे केना भगवान ठीक हेता, से कोनो दवाइ बीरो नहि सुनै छनि हिनका। तऽ कहलखिन नारद जी जे हिनका ने तुला दान कराउ तऽ ई ठीक भऽ जेता। तऽ आब तऽ ताहिमे जतेक सोना चानी एक कात दरियौन, मणि जतेक छै हीरा मोती, आ एक कात भगवानके बैसा दियौन। तऽ भगवानके एक कात बैसेलखिन आर एक कात सब जते रत्न रहै। सत्यभामाके तऽ रहनि जे हम तौल लेबै, हमरा तऽ बड्ड सोना अइ, हुनका नैहरसँ बड्ड भेटनि। तऽ अथी ओहिपर बैसला भगवान आ जतेक मोहर हीरा मोती रहै सब धराइ। तऽ आब ओ भगवानवला तऽ उठबे नहि करै पड़ला आर ओ अथी हल्ला भऽ जाइ, जतेक महलके रहै सब रानी सबके हीरा, राजकोष भी खाली भऽ गेल, लेकिन भगवानके तुला बराबर नहि भेलनि। आब की हेतै? आब तऽ सत्यभामो दुखी भऽ गेलखिन जे हमर सोना तऽ कहै छलियै बड्ड अइ बड्ड अइ, लेकिन इहो काज नहि हमरा आयल। तऽ भगवानके तऽ रहनि हुनकर घमण्ड तोड़ऽके। आर तकर बादमे फेर तऽ सब कहलखिन, सब रानी तऽ किछु किछु डाललखिन, आर अथी रुक्मिणी जे छथिन पटरानी ओ तऽ किछु डालबे नहि केलखिन। कहलखिन ओ तऽ हमरा पास तऽ किछु अहिए नहि, हमरा पास तऽ भगवाने छथि, तऽ ओ तऽ बैसले छथि, तऽ हम की डालू? तैयो किछु डालियौ, सब कहलखिन अहूँ किछु डालियौ। तऽ हुनका फुरेलनि, एकटा तुलसी पत्र आनिकऽ ओहिमे डालि देलखिन, बस ओ तुला बराबर भऽ गेलै। तऽ भगवान एकदम स्वस्थ भऽ गेला। तऽ सबके घमण्ड टुटलनि जे पाइ कौड़ी धनसँ किछु नहि होइ छै, प्रेमसँ भगवान एकटा तुलसी पातसँ भी भगवान खुश भऽ जाइ छथिन आ ओहिपर भगवान रिझै छथिन। तऽ भगवानके प्रेम चाही हुनका, हीरा मोती गहना जेवरसँ कोनो जरूरी नहि छनि, बस केवल प्रेम चाही। जय सियाराम। सुनै जाउ।